सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। जे छै से लगभग कैबिनेटके डिसीजन लगभग फाइनल छै। काल्हि खना संध्याकालीन 7:15 पर जे हमर सबके स्क्रीन पर चलि रहल यऽ विजुअल प्लस प्रधानमंत्री पी एम ओ के निमंत्रण पत्र, ओहिमे बांग्लादेशके शेख हसीना प्रधानमंत्री सेहो दिल्ली आबि गेल छथिन, तऽ ओहो से शिरकत करथिन। पड़ोसी देशके न्योता देल गेलै हँ। सङ्गे सङ्गे हम अहाँके कैबिनेटमे किछु बता दी, चिराग पासवान मतलब L G P R A के प्रमुखो प्लस अहाँके नीतीश कुमार जे डी यू के, ई दुनू खेमामे रेल मंत्री, रेल डिपार्टमेंट लए कऽ, रेल मंत्रालय लए कऽ काफी हलचल छै। किया रेल हलचल छै? किएकि रेल डिपार्टमेंट 3-4 गो एहन होइ छै वैकेंसी, वैकेंसीके होइ छै, प्लस अहाँके नया होल्ट वगैरह, नया स्टेशनके स्टेशनके प्लस नया ट्रेनके डेवलपमेंट करैके। तऽ एहि डिपार्टमेंट छै से सब मंत्री सब पार्टी चाहै छै कि हमरा पास रेल प्लस वित्त प्लस या फेर गृह रहए। तऽ सब तीनूमे डिपार्टमेंटमे सबसँ बढ़िआँ डिपार्टमेंट छै से रेल मंत्री कहि रहल छै। लेकिन सङ्गे सङ्गे इहो कहल जाय जे कांग्रेसके प्रवक्ता, जकर स्क्रीन पर हुनकर फोटो चलि रहल यऽ, कहलखिन हँ अहाँके सी एस ए के बैसकमे जे भए सकैए कांग्रेस आम आदमी पार्टी सङ्गे पंजाब आओर हरियाणा दिल्लीमे विधानसभा सङ्गे सङ्ग नहि लड़तै, किएकि विधानसभा सङ्गे लोकसभामे ओकरा लॉस छै। जेनाकि महागठबंधनके सपोर्टिंगमे कांग्रेसके बेनिफिट ऑफ डाउट कहि सकै छी। पूर्णिया सीट छोड़ि कऽ, पूर्णियासँ पप्पू यादव जीतलखिन, ओहि सीट छोड़ि कऽ बाँकी जगह कमोबेश जे छै से अहाँके कांग्रेसके स्थिति ठीक रहलै। वएह स्थिति अहाँके महागठबंधनके मुम्बइमे भेलै, शिवसेना प्लस शरद पवार प्लस कांग्रेसके। तऽ कहीं ने कहीं आम आदमी पार्टी के सङ्गे ओहि टाइपके कॉपी पेस्ट नहि भऽ पयलै, ताहि दुआरे भए सकैए गठबन्धन जे छै से अहाँके दिल्ली विधानसभासँ पहिने, दिल्ली विधानसभासँ पहिने प्लस अहाँके हरियाणा प्लस पंजाबके विधानसभासँ पहिने ई गठबन्धन ब्रेकडाउन भऽ जाय। तेसर जे खबर यऽ अहाँके जे छै से अहाँके पप्पू यादव, पप्पू यादव काफी मधुबनी, दरभंगा, मुजफ्फरपुर, पटना पार दिल्लीके लिए रवाना भेलथि, लेकिन बार बार ओ हरेक जगह मीडियाके एगो इंटरव्यू देलखिन हँ। ओहि इंटरव्यूमे ई बात कहलखिन कांग्रेसके लेल अगिला भविष्य विधानसभाके लेल कांग्रेसके सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके भए सकैए महागठबंधनके कांग्रेसके यदि घाटा भेलै हँ तऽ तेजस्वी यादवपर मतलब काफी मतलब सहज भावसँ कहलखिन हँ, काफी सहज भावसँ कहलखिन हँ पी एम पर प्लस लालू यादवके सम्मान करैत, लेकिन तेजस्वी यादवके प्रति जो इलेक्शन टाइममे हमलावर रहथिन ओहि हिसाबसँ जे छै से अखनो ओहि तेजस्वी यादवपर हमला करै छै। लेकिन तेजस्वी यादवके स्टेटमेंटसँ, तेजस्वी यादवके कहानीसँ बिहारमे कांग्रेसके लॉस ऑफ सीट भेलै हँ। यदि तेजस्वी यादवके ई कारनामा नहि रहितै तऽ अहाँके भए सकै बिहारमे जे छै सीटके संख्या बढ़ि सकै छलै। ई पप्पू यादवके हमला छै। कहबे केलहुँ, शेख हसीना जे छै से बांग्लादेशके प्रधानमंत्री सेहो जे छै से अहाँके दिल्ली पहुँच गेलखिन। काल्हि खना 7:15 राष्ट्रपति भवनमे शपथ ग्रहण छै। लेकिन नीतीश प्रधानमंत्री या वायनाड या रायबरेली, तऽ राहुल गांधीके सङ्गे जे छै से कहबे केलहुँ वायनाडके सीट छोड़ता, ओ रायबरेली रखता। लेकिन शपथ ग्रहणमे राहुल गांधी जेथिन कि जेथिन, इहो एगो सवालिया निशान छै। कांग्रेसके नेता प्रतिपक्षके सीट जे छै से ग्रेजुएशनके बाद सी एस सी के बैठकमे अहाँके कांग्रेस राहुल गांधीके नामके प्रस्ताव आगू भेलै, सब सब अहाँके कांग्रेसके अहाँके समर्थन कऽ देलकै। नेता प्रतिपक्ष जे 10 सालसँ खाली छै, तऽ ओ अहाँके संसदमे रहथिन रहथिन, ई सारा सवाल छै। सबसँ बड़ा मुद्दा जे हम कहलहुँ टाइटल जे छै रेल मंत्री के बनता, तऽ रेल डिपार्टमेंटके लए कऽ अहाँके बहुत सारा सुर्खियाँ आबि रहल छै। एहिबेर रेल विभाग केकरा पास, गृह विभाग केकरा पास, प्लस फाइनेंस विभाग केकरा पास, E D C E D C I C B I के जस्टिस जे होइ छै, जे एगो जकर जे लगातार आम आदमी पार्टी प्लस झारखण्डमे चलै छै, ई डिपार्टमेंट केकरा पास। ई 3 गो डिपार्टमेंट हमर सबके डे वनसँ हमसब परसूसँ लागल छी। देखैवला यऽ ई डी डिपार्टमेंट, रक्षा मंत्रालय प्लस होम मिनिस्ट्री के संगे संगे रेल विभाग, रेल मंत्रालय किनका पास जाइ छै, ओ तऽ किसी लगभग सुबह सुबह जे हमरा सबके रिपोर्ट यऽ गिरिराज सिंह, रविशंकर प्रसाद प्लस अहाँके चिराग पासवान, संजय झा, ललन सिंह, ई अहाँके कैबिनेट भऽ सकै छथि। धन्यवाद सब गोटाके। अपन अपन सहयोगी अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ दल मिथिला समाचार। धन्यवाद।